गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आइ एकटा वीडियो दऽ रहल छी जे अखन एकटा मुकेश ज्योतिषी जी छथिन, बनारससँ पढ़िके आयल, हुनका देखबेलियनि हँ जे केना की नहाय खायके छै से देखू। ओना हम तऽ देने छलहुँ हँ 11:45 तक लए, 5 बजेसँ 11:45 तकके, लेकिन 11:45सँ 2 घण्टा आओर टाइम बढ़ि गेल। 2 बजे दिन तक से खरी तेल चढ़ाबऽके टाइम अइ। 5 बजे सुबहसँ लऽ कऽ 2 बजे दिन तक अहाँ खरी तेल चढ़ा सकै छी। 2 बजे दिन तक खरी तेल चढ़ा कऽ फेर चूड़ा दही अहाँ चढ़ा सकै छी, कोनो संशय नहि, कोनो दिक्कत नहि। 2 घण्टा टाइम बढ़ि गेल हँ की की पर्व त्योहारमे जे छै से टाइम बढ़ै छै। सूर्यो नारायण सब कहै छथिन टाइम बढ़ै छै तिथिके हिसाबसँ। 2 बजे दिन तक अहाँ सबके से नहाय खायके टाइम अइ। 2 बजेके बाद अहाँ सबके टाइम नहि अइ, अहाँ 2 बजे तक नहा खा सकै छी। 2 बजे दिन तक लए, 5 बजे सुबहसँ लऽ कऽ 2 बजे तक अहाँ सब नहायब खायब, खैर तेल चढ़ायब, कोनो दिक्कत नहि, शान्तिसँ जायब, खैर तेल चढ़ा लेब। 2 घण्टा बढ़ि गेल। आरो हम देखियौ कते पण्डितसँ पूछै छी, 8टा 10टा पण्डितके बैसा कऽ तखन पुछबै छी कोनो बातके। आब तऽ अपन अपन मनमाना छै, सब पाबनि 2 दिना चलै छै। कते लोक कहै छै हम शनिके नहायब खायब, कते लोक तऽ अपना सबके तऽ शुक्रेके नहाय खायके छै। आर कते लोक कहै छै हम शनिके नहाय खायब, तऽ शनिके जे व्रत करतै, शनिके नहेतै खेतै, तऽ नवमीमे व्रत करतै, दशमीमे जाकऽ व्रत तोड़तै, तऽ ओहि व्रतके कोन फायदा, कोन फल? ओहि व्रतके कोनो फल हेतै? अष्टमी व्रत होइ छै आओर नवमीमे जाकऽ लोक व्रत तोड़ै छै। तब अपना मनमाना छै लोकके, तऽ की कहि सकै छी हम अहाँ, की कहि सकै छियै हम अहाँ? कहबे नहि करबै, मोनके बात तऽ अपने करतै। ठीके छै, हुनको सबके कल्याण करथिन जितवाहन। आओर अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके, सब परिवारके, समस्त परिवारके, सबके बाल बच्चाके, विश्वके बाल बच्चाके, सबके कल्याण करथिन जितवाहन। अपने सब नीकसँ नहाउ खाउ, नहाय खायके शुभकामना अइ, नहाउ खाउ। जय मिथिला, जय माताजी।